मधुबनी ओनहिए अहाँके रामप्रीत मंडलके अगेंस्टमे हमसब देखै छियै एंटी कम्बेंसी हैशटैग रामप्रीत मंडल, जे भाई आइ तक सांसदके हमसब मुँह नहि देखलियै हँ। हमसब भाजपाके कैडर छी, भाजपाके हमसब वोट देबै, भाजपा काज करै छै, लेकिन एतुका जे एनडीए गठबंधनके उम्मीदवार छी रामप्रीत मंडल, हुनका आइ तक समाजके लोक नहि देखलकै हँ। तऽ एहि सवालके संगे हम छोड़ि जाइ छी कि आखिर लोकके, ब्राह्मण समाजके हमसब सुबहसँ लए रहल छी टैगिंग, ई तेसर वीडियो यऽ। आखिर ब्राह्मण के पास खाली सब एम वाई समीकरण पर जाइ छै, बिहार से लए यूपी तक, लोकसभा तक लए सोच सेटिंग होइ छै एम वाई समीकरण पर। आखिर ब्राह्मण समाज के लेल, ब्राह्मण के वोटर के लेल कोन ऑप्शन छै? कांग्रेस के बाद बीजेपी रहै, लेकिन बीजेपी में गठबंधन के बाद ई जेडीयू के जे सिंबल जबरदस्ती जगह थोपनाइ कहै छै, ई थोपनाइ छै। आखिर बहुत सारा सवाल छै। हमर सबके मुहिम 281 यऽ, रुकत नहि। मन की बात मिथिला समाचार के ई जे लोकेशन रहै, बाबा के नगरी छै, बाबा पारसनाथ रहुआ सग्रामी पंचायत भऽ गेल, फुलपरास विधानसभा भऽ गेल, झंझारपुर लोकसभा क्षेत्र भऽ गेल। तेसर चरणमे एतऽ वोटिंग यऽ। अहूँ माता बहिनसँ